नमस्कार, हार्दिक स्वागत आ अभिवादन। हम मनोज झा मुक्ति। दर्शक महानुभाव, देश चुनाव में झोंका गेल अछि। चाह दोकान, पान दोकान, घर में, बाहर, बस में, जतऽ जाओ चुनावीय चर्चा छै। ओना संशय संशय में बहुत आदमी कहैत रहि गेलै चुनाव होतै, बहुत आदमी कहैत रहि गेलै नहि होतै। नॉमिनेशन भऽ गेलै, बस आब उम्मीदवार सब अपन अपन काजमे लागि गेल छथि। सबसँ बड़का बात, देशमे एकटा आन्ही आयल छै, बालेनके आन्ही। गाम गाम, खेत खेतमे घास कटैत, गहूँम पटबैत, चाह दोकान, पान दोकान, सब ठाम, अधिकांश ठाम जे अधिकांश लोक छै, बच्चा, बूढ़, युवा, जेनजी युवा सब एमकी बेर बालेन सरकार के बात कर रहल छै। महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में सेहो उम्मीदवार सब मनोनयन करल। सबसे चर्चित अपने राजनीति में अपन सोच से जानल जाय वाला एकदम जेनजी युवा उम्मीदवार के गाम पर हम सब आयल छी। जी, राजनीति में लज्जा स्थापना करबाक उद्देश्य से एहिसँ पहिलका प्रदेश सभा में स्वतंत्र रूप से प्रतिस्पर्धा कऽ कऽ निकटतम प्रतिस्पर्धी रहल इंजीनियर उज्जवल कुमार झा एहिबेर घंटी डोलबैत महोत्तरी के गाम गाम घर घर में चलि आयल छथि। हमरा सब आइ इंजीनियर उज्जवल कुमार झा संगे बातचीत करब। उज्जवल जी, अपने के बहुत बहुत शुभकामना आ हार्दिक स्वागत मनोज झा मुक्ति यूट्यूब चैनल पर। धन्यवाद। की छै खबर? ठीक छै। ठीक छै। राजनीति में लज्जा नाम के चीज सेहो होबाक चाही, से स्थापित करबाक उद्देश्य से राजनीति में अहाँ कुदली। जी। प्रदेश सभा सांसद के उम्मीदवार रहे जी, निकटतम प्रतिद्वंदी रहे। एहि बेर प्रतिनिधि सभा में महोत्तरी क्षेत्र नंबर 3 से उम्मीदवार छी। हम शुरू करऽ चाहब जे भिट्ठामोड़ नाका पर ड्राई पोर्ट के बात आयल जी। एहि संदर्भ में बहुत छोटकरी में ई आखिर में जेना बहुत आदमी बीच में प्रधानमंत्री सब लग गेलै, एना भेलै, ओना भेलै। बहुत आदमी के ई कहब रहै कि ई तऽ उज्जवल जी के प्रोजेक्ट छै। की छै एहिमे? एहिमे कनि शॉर्टकट में एकरा अथी कऽ दियौ। जी, हम इंजीनियरिंग कऽ के एलहुँ तऽ नेपालमे जॉबके सिलसिलामे वाणिज्य मंत्रालय अन्तर्गत एकटा विभाग कहियौ, समिति कहियौ, ओहिमे कार्यरत रही। तऽ ओहिमे विकास तथा योजनामे हमर नाम रहै। ओहिमे किछु नाका सब पर अपनेके ड्राई पोर्ट क्रॉस बॉर्डर मूवमेंटके मतलब फास्ट करऽके लेल, स्मूथनेस लाबऽके लेल, सिक्योर करऽके लेल ओ योजना सब लायल गेल रहै, जाहिमे सँ 4 गो 5 गो नाकाके हमरा अन्दरमे रहै देखऽके। तऽ एकटा जलेश्वर भिट्ठा मोड़, ताहिके बाद कोरोला पास ओतऽ मुस्ताङमे चाइना बॉर्डर सङ्गे, ताहिके बाद अपनेके शंखुआ सभा रहै, गुलरिया बर्दिया रहै, ताहिके बाद अपनेके कृष्णनगर नाका जे अइ से रहै। ओहि सिलसिलामे लगभग नेपालके हम बहुत नाकाके अध्ययन कयने छी। आ ओहिसँ पहिले हमर सबके ऑफिसके या संस्थाके काम रहै जे हरेक बॉर्डर पर, बड़का बड़का बॉर्डर जेना अपनेके वीरगंज भऽ गेल, ओहिठाम पहिलेसँ छै ड्राई पोर्ट, ताहिके बाद अपनेके विराटनगर भऽ गेल, काकरभिठा, ओहिना नेपालगंज, एना पहिलेसँ भैरहवा, एहि सब ठाम रहै। तऽ नया भी उद्देश्य रहै जे मतलब आब नेपाल तऽ जुड़ल छै 3 साइडसँ, भारत सङ्गे हम अहाँ जुड़ल छी आ समुद्री तट तक हमर अहाँके पहुँच मार्ग नहि छै। तऽ एकटा यूएन क्लॉज कहि कऽ अबै छै कि जाहिमे कोनो भी लैंडलॉक कंट्री हेतै तऽ ई अंतर्राष्ट्रीय नियम अनुसार जे एगो ट्रेडके ओकर सबके अपन सबके बनायल गेल प्रोटोकॉल छै, ओहिमे की पड़ै छै जे नेबरिंग कंट्रीके ओकरा समुद्री तट तकके एक्सेस देबऽ पड़तै। ओ फेर की केने छै, ओहिमे आपसी सामंजस्यताके विषय सेहो जोड़ि देने छै, कनि टिपिकलो छै। लेकिन नियमसँ की देखाइ छै जे लैंडलॉक कंट्रीके ओकर नेबरिंग कंट्री जेकर सी रूट तक अप्रोच छै से ओकरा प्रोवाइड करतै। तऽ एहि सिलसिलामे सबसँ बेसी नजदीक आ डिपेंडेबल हमसब एहि मामलामे भारत सङ्गे छै। तऽ कलकत्ताके बन्दरगाह भऽ गेल, ताहिके बाद विशाखापट्टनम भऽ गेल, ईसब हमसब यूज करै छी एहिसब मार्गसँ। तऽ हमरा केना ने केना एकटा नेपालके पुरनका बात बुझलियै जे नेपालमे बहुत पहिले कोन कोन नाकाके बहुत महत्वपूर्ण भूमिका रहै। तऽ ओहिमे 9टा नाका देखलियै, ताहिमे से एकटा जलेश्वर नाका रहै। तऽ जलेश्वर नाकाके ओहि समयसँ लऽ कऽ अखन तकमे ओ नाकाके मतलब स्तरे नहि उठि रहल छै। हम जहिया मतलब धियापुतासँ तऽ मामा गाम अबै छी जाइ छी तऽ ओ तऽ अलग विषय भेलै, जहिया हम पढ़ि लिख कऽ जॉब कऽ कऽ भी जलेश्वर नाकाके देखऽ आयल रहियै तऽ उहे टीन चदरावला ऑफिस मतलब अलपत्र अवस्थामे। तऽ ओहि समयमे हमर एकटा सम्पर्की लोक रहथिन आयल। कए सालके बात छै ई? अपने के 2016 के बात ये। 2016 सन? जी, 2016-17 के अनपन के बात ये। तऽ हमर एकटा बहुत सम्पर्की लोक रहथिन एहिठाम कार्यालय प्रमुख भन्सारके, तऽ हुनका संगे सहकार्य केलहुँ। तऽ हुनकर इच्छा जे मतलब जे हम अपना कार्यकालमे कनि ई सब बनैती दुनिया जहान। तऽ हालाँकि अर्थ मंत्रालयसँ, अर्थ मंत्रालयमे तऽ हमर बात तऽ नहि चलतै, लेकिन सहयोग रही आ कार्य एहि संगे आबद्ध रही। तऽ 4-5 गो मंत्रालय संगे नीक सम्बन्ध रहै, तऽ हमर रिपोर्टिंग पर ओसब एक्टिवेट होथिन। तऽ दुनू गोटाके सहकार्य भऽ कऽ आ हुनकर विशेष योगदान जे नहि हम पहिल बेर देखली कोनो कार्यालय प्रमुखके कि नहि जे हम कार्यालयके कनि डेवलप करब, ओहिमे हमरो सबके सहयोग रहल। तऽ ओ भेल डेवलप जे प्रशासनिक अखन के जे भंसार छै। जी, अखन के भंसार छै। ओहि समयमे हम अपनेके की केलहुँ जे जलेश्वर भिठामोड़ बॉर्डरके लेल एकटा मतलब प्री फिजिबिलिटी, पूर्व कथी कहै छै ओकरा, अनुमानित नहि कहै छै से, अध्ययन करऽके लेल आयल रहै। तऽ ओहिठाम हम सब गोटाके स्टेक होल्डर सबके बजेली, सब चीज केली। तऽ ओवरऑल एहिठाम की देखने रही जे बड़का विकासके मतलब एहिठाम आदमी लगमे विजनो नहि छै। किछु लोक प्रश्न करथिन, उज्जवल बाबू सपना देखाबै। आब हमरा ओहि समयमे राजनीति नहि करी, तऽ हम देखलियै लोकके मेंटेलिटी जे एहिठाम हर चीजके लोक राजनीतिसँ जोड़ि दै छै। आ राजनीति बड़ा नीक चीज छै कि लोक एकरा ततेक घिना देने छै जे आदमीके एहि प्रति द्वेष पला गेल छै कि। तऽ ओहि समयमे तऽ नहि जवाब देलियै, कहलियै अंकल एना छै जे हम तऽ काज करै छी एलहुँ हँ, आब एक केना आगाँ जेतै से तऽ अहाँ सबके बात छै ने। तऽ एक चरणके बाद ओसब थमकि गेलथि। ताहिके बाद हम नितान्त ओहिमे लागल रही। तऽ फेर 2017मे अपनेके एकटा फिजिबिलिटी स्टडी केलहुँ। ताहिके बाद अपनेके 2018मे ई ADB bank छै से नेपाल गवर्नमेंट संगे टाई अप केने रही जे क्रॉस बॉर्डर इंफ्रास्ट्रक्चरमे हमसब नेपालमे लगानी लगायब। ओहू टीमके लाबि कऽ एहिठाम अध्ययन करेने रही, तऽ पॉजिटिवनेस भेलै। फेर हमर रिपोर्ट पर ई चीज होबहीके चाही। आब केना छै, महोत्तरीवासी हम आ महोत्तरीएमे लऽ जा रहल छियै, तऽ कनिक एकटा कनिक लोकके होइ जे अपना जिला पर फोकस करैए। तऽ सचिव जी एक दिन बजेलथि हमरा, किन महोत्तरी नहि लान खोज्नु भएको? अब की छै जे भावनात्मके बात कयलासँ नहि होइ छै। अहाँ अपना जगह, अहाँ कैपेसिटीमे रहबै ने तखने कोनो चीजो छीन सकै छी। कहली सर, त्यो पौराणिक भन्दाखेरि अब हाम्रो जुन यो एउटा छ नाकाको मुभमेन्ट, त्यो पनि एउटा ठुलै नाका छ, तर अब सायद त्यहाँको राजनीति गतिविधि अथवा भिजन नभएकोले अथवा अन्य कुनै प्रशासनिक व्यवस्थापन कुनै कारणले त्यो नाका चाहिँ विस्तार हुन सकेन, विकास भएन। आब तब हम ओकरा मतलब पटनासँ वीरगंजके डिस्टेंस, फेर एहिठामके डिस्टेंस, फेर पटनासँ जे आबि रहल छै ने अपनेके जे ट्रक सब, से पर डे लगभग 1000के ट्रक मूव होइ छै। तऽ पटनासँ मुजफ्फरपुर तक तऽ हरेक माध्यमसँ चलि अबै छै, मुजफ्फरपुरसँ मोतिहारी होइत जे वीरगंज जाइ छै तऽ ओ ततेक ट्रकके मूवमेंट छै जे ओहिठाम लोकल बस्ती मतलब अपनेके बॉर्डर जेना भऽ गेलै रक्सौल, रक्सौलसँ लऽ कऽ मुजफ्फरपुर तकके अप्रोचमे तऽ बहुत गाँव छै, सेटलमेंट छै। तऽ ओहि लोकल बस्तीके लोकके नेशनल हाईवे यूज करऽमे समस्या भऽ रहल छै, कारण जे पर डे 1000 ट्रक छूटै छै। तऽ 1000 ट्रक आइ छूटलै तऽ 1000 ट्रक काल्हिओ छूटि रहल छै, फेर 1000 ट्रक मूवो कऽ रहल छै, तऽ रास्ता अहाँके ट्रकिंगे भऽ रहल छै। तऽ गवर्नमेंट ऑफ इंडिया ओकर एकटा वैकल्पिक सेहो सोचिते छलै। तऽ ओहिसँ मतलब इंडियो साइड जाकऽ LPI सँ बात केने रही, तऽ ओहो सब एहि चीजसँ कन्विंस भेल। तऽ ओसब की चाहै छै जे किछु भीड़ डाइवर्ट करी, आखिर राजस्व तऽ नेपालेमे एतै, चाहे वीरगंज तक अबै या भिट्ठामोड़ तक भिट्ठामोड़ दने अबै, एहिठाम कोनो तेहन खास बात नहि छै। तऽ कन्विंस कऽ कऽ जे हो से एकरा मतलब प्रोग्राममे रखा देलहुँ। ओहिके बाद एहिठामके एकटा सांसद जीके फोन केलियै, हम कहलियै जे एकरा कनि अहाँ सब सदनमे बात उठाउ आ ई करऽके लेल हम अहाँके सहयोग करब। अहाँ एखन सांसद छी, एकर क्रेडिट अहीँ लिअ। हम कर्मचारी छी, हमरा बस अपना जिलासँ प्रेम अइ आ किछु नीक रहतै तऽ हमरो नीक लागत, हमरा कोनो तेहन खास नहि चाही। ओसभ नहि कऽ सकलथि, लेकिन हम एहिपर एकदम लागल रही। हमरा मतलब ई एगो हमर ड्रीम प्रोजेक्ट जकाँ कि। तहन आब चुनावके समय चलि एलै। ओहिसँ पहिले एक बेर एक आदमी अपने एहिठामके सचिव जी रहथिन, अर्थ मंत्रालय गेल तऽ कृष्ण हरि पुष्कर, कृष्ण हरि पुष्कर जी, तऽ ओ किछु बजटिंगके बात केने रहथिन, शायद देलखिन कि केना देनही हेथिन। तऽ हम की देखलियै एहिठाम अहाँके एकटा लोकलमे जे जतेक नेता सब छलखिन ने, तऽ सलाह सुझाव होइ छै ने यार। आब हम कतबो बच्चा छी तऽ आब ई थोड़ी छै जे हम नहि किछु बुझैत हेबै। आब तऽ हमरा ईसब फ्रेमसँ आउट केलखिन कि हर जगह दूगो मीडिया लऽ कऽ ड्राईपोर्ट बनबै छी, ड्राईपोर्ट बनबै छी, कुथि रहल है सब। हम कहलियै एना कुथलासँ ड्राईपोर्ट नहि बनै छै। ड्राईपोर्ट बनबऽके लेल तरीका होइ छै, अहाँके प्रॉपर चैनल पता रहऽके चाही। ई बाइलेटरल रिलेशनशिपके बात छै। ई कोनो नगर पालिका प्रमुख जाकऽ कहि देतै प्रधानमंत्रीके जे बना दिअ हमरा, ताहिसँ बनऽवला विषय नहि छै। ठीक छै, ई सब हमर सबके आपसी सम्बन्ध रहै, बात रहै। कोनो पत्रकारो हमरासँ एहि विषयमे भऽ गेलै 3-4 साल कहियो आबि कऽ बातो नहि केलथि। सगवर हम प्रयासो केने रहियै जे कनिक एहि सम्बन्धमे होय, तऽ सर हमरा कोनो सहयोगो नहि भेटल। कि ई क्लियर बात छै। तऽ हम अपना ढङ्गसँ लागल। फेर हमर की छै जे किछु लोक सङ्गे हमर बहुत नीक सम्बन्ध यऽ, जे हमर जेन्यून बातके बुझै छथिन। हम आइ तक ककरोसँ पर्सनल चीज नहि मङ्गने छी, कहियो भी मङ्गने छी या ककरो कहनहु हेबै तऽ सोशल कॉजके लेल ही कहने छी। तऽ ईसब देखलियै किछु लोकके लिखऽ लागल रहै चिट्ठी तिट्ठी, तऽ ओ चिट्ठीसँ नहि बनै छै, ओकरा बनाबऽके लेल तरीका होइ छै। तऽ चुनावोमे हमर मुख्य एजेंडा इएह रहै। ताहिके बाद गेलहुँ हमसब अहाँके सीतामढ़ी, ओहिठामके माननीय महोदयसँ आग्रह विनती केलहुँ, सहयोग केलथि। आब भिठामोड़के ओहि साइडमे टेंडर भऽ चुकल छै, बहुत जल्दी काज शुरू भऽ जेतै। पुनः धन्यवादके क्रममे गेल रही, फेर आग्रह केलियै जे कनि रहू कातके बजटिंग, कहलखिन जे आप आइए रखवा देंगे। तऽ आशा करू जे बनि गेलै आब ओ। अखन आब जाहि अवस्थामे चलि रहल छै एकरा, जखने आब अहाँके शुरू कयल अहाँके ड्रीम प्रोजेक्ट छै, तऽ एकर तऽ अवस्था तऽ बुझने हेबै। अखन आब कोन अवस्थामे चलि गेल छै? अखन इंडियामे आब ओहि साइडमे ई केना छै जे मिरर इमेज बनै छै। एके साइड बनि गेलासँ नहि हेतै। अहाँ एकटा भ्रम कथी बाहर मतलब माथासँ त्यागि दिअ जे इंडियामे बनै छै, नेपालमे के बना देतै। ओ बनेबो करतै इंडियने सरकार, पैसो देतै इंडियने सरकार, आ ओ सारा चीज करतै इंडियन से। नेपाल सरकारके काज छै खाली भूमि अधिग्रहण कऽ देबऽके लेल, आ नेपालसँ जे भी कोनो सामान लाबऽके लेल एतऽ उती ओ गवर्नमेंट ऑफ इंडिया सलाह करतै, ओतेक सहयोग नेपालसँ कऽ देबऽके छै, लाइजनिंग करऽके छै एहिठामके। बाँकी अखन अखन कोन अवस्थामे से चलि गेलहुँ? अखन ई इंडिया साइडमे एक साइडके, एकर मतलब दूगो पैकेज भेलै, एगो इंडिया साइड, एगो नेपाल साइड। तऽ इंडिया साइडके अहाँके टेंडर आउट भऽ गेल छै, टेंडर भरा गेल छै, 3टा कंपनी भरने छै। ओकरा सबके मतलब आब काम करऽके लेल अनुमति होबऽके बाँकी छै, ओ सब प्रक्रियामे छै। नेपाल दिस उम्हर बनतै तहने ने एम्हर बनतै। उम्हर बनिते रहतै तहन फेर एकर हम आरो बात करबै। ओना ओ सब नोटिसमे छै, ओ बनि गेलाके बाद चटे बनै छै। चलू, अहाँके ड्रीम प्रोजेक्ट के लेल शुभकामना। धन्यवाद। एकटा इंजीनियर आदमी जी आब एथी एलियै फिजिबिलिटी अध्ययन करऽके लेल, ताहिके बाद राजनीतिमे केना एक बेर एलियै? एहिके कनिक पृथक छै कि हम जाहि परिवारसँ सम्बन्ध रखै छी या जाहि परिवारमे हमर परवरिश भेल यऽ, हमरा जन्मसँ पहिले ही एहिठाम एकटा राजनीतिए भूमिए बनल छै कि। तऽ हमरा बुझाइए एक्टिव रूपमे तेसर पुस्ता हेतै, आ प्रभवो करथिन लेकिन ओ पैसिव पॉलिटिक्स करथिन। तऽ स्वर्गीय कुलानंद झा जी के बात कर रहल छी, हुनकासँ हुनकर पिताजी। पिताजी, हुनको एकटा बहुत बड़का इतिहास छै जे बाजारमे लोक नहि जानै छथिन। अच्छा। बहुत बड़का छै। तऽ अखन हँ, ठीक छै। राजनीतिमे अहाँके प्रवेशके बात हमसब कर रहल छी। तऽ प्रवेशमे एना छै जे हम शुरू जे 9-10 क्लास तक जे एकटा राजनीतिक अवस्था देखने रहियै गाँव समाजके, हमर सबके मतलब आब मुँहसँ कहलासँ कि आब नोट करही पड़तै आब जे हमर सबके खानदानी लोक कनिक अपन एहिठामके एकटा जमीन्दार वला प्रथासँ सम्बन्ध राखऽवला, तऽ राजनीतिमे लागि कऽ हमर हमरासँ पहिलका दू पुस्ता सम्पत्तिके आब क्षति कहियौ कि सदुपयोग कहियौ, लोक ओना तऽ दुरुपयोग कहै छै, लेकिन हम ओकरा सदुपयोगे कहै छै। तऽ ओ राजनीतिमे जे सम्पत्तिके सदुपयोग रहै ने, ताहिसँ किछु गाँव समाज रिलेटिव या अपन वेल विशर कहऽवला लोकसभ जे पॉलिटिक्स नहि करऽके चाही, ताहिके लेल डिमोटिवेट करथिन कि। तऽ हम ओहि समयमे पॉलिटिक्सके अर्थ नहि बुझियै। राजनीति मतलब हम बुझियै जे एकटा गण्यमान्य व्यक्ति छै, ओकरा सबके लेल करऽके छै, लेकिन ओ भाव होबऽके लेल शायद ओ मेंटल स्टेट नहि रहै हमर। लेकिन ई हम सब दिनसँ घरमे ट्रेनिंग लेने छी जे लोकके लेल करऽके छै, लोकसँ किछु लेबऽके नहि छै। लोक मतलब भूखे रहि जाउ लेकिन ककरोसँ माँगि कऽ नहि खायब। तऽ तेहन ढङ्गके हमसब परवरिशमे आयल। तऽ ई जे देखिए एकटा डिस्करेज करै कि पॉलिटिक्स करऽके लेल, तऽ 9-10 क्लास तक खासे हमरा इच्छा नहि रहै। हम कहि बुझिए राजनीति, बुझिए नीकसँ, बहुत नीकसँ नहि लेकिन बुझिए, इच्छा नहि रहै। लेकिन जेना जेना उमेर बढ़ैत गेल तऽ पॉलिटिक्समे कनि इंटरेस्ट बढ़ल कि, तऽ हम लोकके नोटिस करऽके शुरू केलियै। हम नेताके नामो नहि जानै छलियै, 2-4 गो मतलब प्रधानमंत्री एता ओती, 2-4 गो मंत्री सब आबऽ वाला जाय वाला बायक हम बुझबो नहि करै छलियै। तब हम इंटरेस्ट लेबऽ लगलियै, तब हम अध्ययन करऽ लगलियै लोकके। तऽ हमेशा एकटा चीज की देखलियै जे लोक डुअल फेस लऽ कऽ चलि रहल छै। बाजारमे एकटा बात छै, ओरिजिनलिटी ओकर अलग छै। तऽ हम कनिक सिद्धान्तवादी आदमी छी, हम कनिक नैतिकतामे जियऽवला लोक छी। हम एहिके लेल तऽ फेर अलगे छी एकटा, जाहिके कारण लोक हमरा बुझै छै कनि बदमाश छी कि। तऽ आब की छै जे न्याय स्थापित करऽके लेल तऽ क्रूर बनऽ पड़त, तऽ हमसभ कनिक ओहि स्तरके लोक छी। तऽ आब लोकके अपन अपन परसेप्शन छै। तऽ नेपाल जे एलहुँ ने पढ़ि लिख कऽ, तऽ एहिठाम राजनीतिके अवस्था देखलहुँ तऽ बड़ा एकरा सब पर दया लागै हमरा कि। हम ई नहि कहै छी जे राजनीतिमे PhD holder मंत्री बने, मूर्खो बने, ओकरा अध्ययन नहि रहै नहि तऽ ज्ञान रहक चाही। ओ मतलब साक्षर नहि छै ने तऽ विद्वान रहक चाही। जरूरी नहि छै ने जे PhD पढ़ल छी तऽ हम विद्वाने हेबै, हम साक्षर भऽ सकै छी। विद्वता हमरामे कतेक छै से तऽ हमर संस्कार बतेतै। तऽ एहिठाम बड़ा लथालिंग अवस्था रहै, तऽ हमरा बड़ा इंटरेस्ट लागै कि। तऽ आब सब दिनसँ कॉलेज लाइफसँ स्कूल लाइफसँ 10 आदमीके बीचमे रहऽके। अहाँके कॉलेज कतऽसँ भेलै? बैंगलोर, कर्नाटक। कोन कोन विषयमे? सिविल इंजीनियरिंग। सिविल इंजीनियरिंग, चलू। +2 हम ओहिठामसँ केने छी। हम SLC तक नेपालमे पढ़ली, ताहिके बाद हम चलि गेली ओहिठाम। तऽ हम स्कूल कॉलेज जतऽ रही ने, तऽ एकटा मतलब होइ छै ने समलोकी जकाँ सब सङ्गे बैस कऽ बतियेली, केकरो कोनो विषय बात ये। अब हम अपना ओहि समयमे 100 रुपया बड रहै स्कूल टाइममे, तैयो लोकके हम हेल्प करी, कतौ जरूरी छै खुआ दही ने, भूखे देखी तऽ कनि दया लागि जाइ। ई अखनो लगैत रहैए हमरा। तऽ ई करी तऽ हमर साथी सब अहाँके नेताजी नेताजी जिस कहबै कि हमरा, तऽ ओहि समयमे हमरा चिड़ बढ़े। लेकिन इंजीनियरिंग कऽ के रिटर्न होबऽ लगली तऽ साथी सब कहै जे I want to see you. तऽ ई चीजके बुझायल जे ई सब किछु तऽ हेतै बुझने, लेकिन हम ताबे तक केकरो नहि कहने। जॉबके सिलसिलामे नेपाल नीकसँ घूमऽके अवसर भेटल, एहिठामके ब्यूरोक्रेटसँ नीकसँ ओकर सबके बात विचार बुझऽके अवसर भेटल, राजनीतिके अवस्था देखलियै। ताहिके बाद देखलियै जे सोसाइटीमे लोक आब फरेब पर उतरि गेल छै, ठकि रहल छै कि लोकके, लोक गलत फहमीमे राजनीति कऽ रहल छै, योग्य आदमीके नहि आबऽ देबऽ चाहि रहल छै। किछु अयोग्य आ नैतिकहीन लोक सबके बड़का जमात बनि गेल छै। ई सब देखाबऽके लेल अलग अलग छै, समय पर सब एक भऽ कऽ योग्य व्यक्तिके रोकै छै, कारण जे ई आयत तऽ काल्हि न्याय स्थापना भऽ जायत, काल्हि नैतिकताके विषय पर प्रश्न उठि जायत, काल्हि खनी समाजके एकटा रास्ता मिल जेतै। तऽ ईसब समाजके रास्ता दऽ कऽ डोरियाबऽ वला एकोटा राजनीति नहि भेटल हमरा एहिठाम करऽ वला लोक। ई हम गर्व कथी कहै छै डंगाके चोट पर कहब, केओ हमरा लगमे बड़का बनैया ने। अवस्थो तऽ सेहे छै ने, आब प्रत्येक जनता महसूस कऽ रहल छै, प्रत्येक लोक महसूस कऽ रहल छै। समस्या एतऽ की देखलियै जे लोक नेता से चिड़मे छै जे फन्ना के देलियै वोट, फन्ना नहि काम केलकै, 5 साल गारि पढ़ै छै, 5 साल के बाद अचानक एकटा चमत्कार होइ छै एहिठाम, जकरा लोक कहै छै चुनाव। ओहि चमत्कार में एकटा अलगे किस्म के अहाँके दिव्य ज्योति उखड़ै छै चुनाव से एक राति पहिले, आ ओ भगवान जाने की छै, लोक फेर ओकरे वोट दऽ दै छै आ कहै छै मिस्टेक भऽ गेल। तऽ आब कहियौ एहन के के समझत? अवस्था ओ छै। अहाँके तऽ अपनो सरिया पड़त ने यौ, अपने पहिने सरिया पड़त। अहाँ न्याय मांगऽ जाइ छियै तऽ न्याय पक्षो के ओतबे चाही आ विपक्षो के ओतबे चाही। न्यायके मतलब एना थोड़े छै जे हम अहाँके चिन्है छी तऽ हम गलतियो किछु कऽ लेलियै तऽ अहाँ हमरा सङ्गे साथ दियौ। साथ देनाइ अलग विषय छै। हम अहाँके साथ देब, अहाँके हम बहुत मानै छी, रेस्पेक्ट करै छी, लेकिन जतऽ न्यायके हत्या भऽ जेतै, जतऽ सामाजिकता खतम भऽ जेतै, जतऽ अहाँके साथ देने हमरा काल्हिके दिनमे ई चीज आब कानून बनि जेतै। की होइ छै जे कोनो प्रभावशाली व्यक्ति कोनो विषय या कोनो इन्सिडेंट घटना पर कोनो जे एकटा निर्णय करै छै ने, तऽ काल्हिसँ ओ चीज लागू भऽ जाइ छै समाजमे। तऽ हम गलतके जोगा देबै एहिके लेल जे ई हमर पक्षके लोक छथिन, तऽ हम तऽ गलतवादी भऽ गेलियै ने यौ। गलतवादी राजनीति नहि करैके छै। अकेले रहेंगे, स्वच्छ रहेंगे। अखन तक इएह सोच लऽ कऽ चलि रहल छै। तऽ राजनीतिमे अहाँके माने एहि सबसँ नॉमिनेशन पड़लै पहिलका बेर? हँ, एहि सबसँ पड़लै। हम देखलियै एहिठाम नया बात, नेपाल जेहन जगहमे अहाँ, छोट जगह छै, मल्टी पार्टी छै, आ एहिठाम अहाँ गठबन्धनके प्रैक्टिस आनि देलियै। ठीक छै, गठबन्धन करू नहि करू से बात नहि छै, गठबन्धन छै कहीं ने कहीं ई प्रैक्टिसमे, तहन हम अहाँ करै छी। लेकिन नेपालमे पहिल बेर हम की देखने रही जे महागठबन्धनसँ लोक चुनाव लड़ायल रहै। ओ समय ओकर डर रहै जे हमसभ जनताके बीचमे जायब तऽ लखेटत, तऽ 20 गो 10 गो जे कुकृतसँ उदय भेल पार्टी रहै से पार्टी सब एक जगह एलै आ ओहिमे कुपात्र सबके अहाँके लॉन्च केलकै आ समाजके डोरिया कऽ कुपात्र सङ्गे लगाबऽके प्रयास रहै भेल। हमरा एहि समयमे बड़ा दुख लागल कि नहि देंगे इस बात देखेंगे। हम कहलियै ने, समाजमे सब खरापे नहि छै, नीक आदमी हेतै नहि तऽ हमरा वोट देतै। एके आदमी देत तऽ हम कहबै एहि समाजमे एके आदमी छै। लेकिन ओहि समयमे हमरा उपविजेता बना कऽ जे स्थापित केलक ने, तऽ हमर मनोबले बढ़ि गेल। हम कहलियै नहि, समाजमे एखनो नीक आदमी छै आ ई खोजि रहल छै। परिवर्तन करलक केकरो तऽ आबऽ पड़लै ने फ्रंट फुट पर। तऽ हम जमीनी राजनीति करऽके शुरू कऽ देली, लोक ज्ञान शिक्षा देबऽ लागल। आब हमरा इंटरेस्ट रहै राजनीतिमे, हम राजनीतिमे बहुत इंटरेस्टेड छी, हमरा मजा आबैए कि लोक यार अहाँके लगमे अपन दुःख लऽ कऽ अबै छै, अहाँ ओकरा लेल काज कऽ रहल छी, अहाँ जानि रहल छी अहाँ हेवनली आदमी भऽ गेलियै, अहाँ भगवानके मैसेंजर भऽ गेलियै। भगवान सबके घरे घरे जाके थोड़ी मदद करथिन हुनका, तऽ हमरे अहाँ जेहन पात्र चाही ने हुनको आस्थाके जोगाबऽके लेल। तऽ एकटा करियौ ने किछु कृत। एहिठाम लोक गलत चीजके बुझै छै जे साथ देनाइ, अहाँके चोट लागि गेल तऽ अहाँके हम हॉस्पिटल लऽ जायब, रिपोर्ट बना देब, पुलिसमे केस कऽ देब आ 5000 रुपैआ लऽ लेली तऽ अहाँके बुझायत न्याय भेट गेल। ओ न्याय नहि होइ छै। ई तरीका सबसँ ऊपर उठू कि समाजके एखन बड्ड जरूरी छै नीक सोचके परिवर्तन। परिवर्तन एतबे टाके रही तैयोसँ परिवर्तन लोक कऽ रहल छै, हम तऽ कोनो परिवर्तने नहि देखलियै। तो अभी बाटो बंद से तऽ मानि लियौ, आब जब समाजे के बात करबै तऽ कतहुसँ सुनै छियै हमसब, अहाँके बाबा स्वर्गीय कुलानंद झा ओतऽ जे पहुँच जाय से हमरा ई काज है तऽ ले हमर बेंत लेने जो, एहि बेंत से तोहर काज भऽ जेतौ। नहि माने एकटा ओ एकटा ई देखलियै। आब हमसब एहि बेरके कनि बात करै छी। प्रदेश सभामे ओ विजेता रहलियै, एहिबेर क्षेत्रमे चुनाव लड़ि रहल छी जी, एकरा कोन रूपसँ लेल जाय? बहुत नीक रूपसँ लिअ एकरा। प्रदेश सभामे तऽ हम एहिठाम देखलियै, भफलियै जे जगह केहन छै, कारण जे हमर व्यक्तिगत पहचान नहि रहै। हम एकटा महान व्यक्तित्व या महोत्तरी जिलाके एकटा बहुत स्थापित लोक जे मतलब हदसँ बेसी केने लोक सबके लेल, हमर आइके दिनके कहि रहल छी, महोत्तरी जिलामे ई जतेटाके जिला यऽ, एहि जिलामे एकोटा घरे नहि छूटल छै जकरासँ हमरा सम्बन्ध नहि हेतै। हर व्यक्तिसँ हमसब कनेक्ट छियै। एहि लऽ कऽ 4-5 गो जिलामे तऽ बुझू जे पारिवारिके सम्बन्ध जकाँ छै। हमसब आखिर नीक केने हेबै, हमर पूर्वज नीक केने हेथिन तहन तऽ लोक सङ्गे लगाव छै। हमरा मोनमे एकटा चीज की आयल रहै जे अगर हम बहुत किछु नहि कऽ सकी तऽ बाप दादाके नाम नहि हँसाबऽके छै, एहि चीजके कनिक राखि दिअ। आब लोकके लाइफमे होइ छै टारगेट जे हम पढ़ि लिखि कऽ पाइ कमाइ। हमरा लाइफमे टारगेट की भऽ गेल, ज्ञान भेल तऽ जे अपन जे विद्वता यऽ, अपना भीतरके जे गुण यऽ, एहिसँ कनिक एकटा जे परिपाटीसँ हमसब आबि रहल छी से खाली स्थापित रहि जाय, जोगा जाय, जनताके एकटा विश्वास आस्थाके केन्द्र ई सब दिन रहि जाय, से हमर मोन रहै आ ओहि चीजमे हम लागि पड़लहुँ। तऽ आब ओ की रहै जे क्षेत्रके तैयारी तऽ जहिया उपविजेता भेली ओहिके काल्हि दिनसँ शुरू कऽ देने रहियै, फुकबे कऽ देने रहियै। ई कोनो आइ हम नहि केने छियै। अपने ककरोसँ पूछि लेबै तऽ 4 सालसँ कहै छै उज्ज्वल क्षेत्रमे लड़बै। हम तैयारी केने छी, पूर्वे तैयारी छै हमर। चलू, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के उम्मीदवार भऽ कऽ एहि बेर अहाँ महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में प्रस्तुत भेलियै जी। मानि लियौ, एक तऽ कनि बात ई कयल जाय कि जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी घंटी छाप, घंटी छाप कि नहि? जी जी, घंटी छाप। घंटी छाप। जय घंटी। जय घंटी। एकर जे सोच छै एहि बेरके, एहि बेरके राजनीतिमे की अहाँ सब आम जनताके, एहि देशके कोन संदेश, माने कोन सपना, कोन ओकर आस जे छै से पूरा करऽके लेल मैदानमे जुटि रहल छी अहाँ सबके एजेंडा से? सामान्य छै, अखन तक सब गोटा कहि रहल छै हम परिवर्तन करबै। हमसब शब्दमे सीमित नहि रहबै, परिवर्तनके अनुभूति करेबै, जनताके स्तर उठेबै। जनता आइ एगो सामान्य जनताके अहाँ लऽ लिअ गाँवमे, हमरा जन्मसँ पूर्व अखनो तक या हमहूँ चुनावमे छी तऽ एकटा नारा आबि रहल छै, तोहर शिक्षा हम सुधारि देबौ। हम अपना क्षेत्रके बात कहै छी, हम बहुत जगह घुमिकऽ शिक्षाके मन्दिर होइ छै कि अहाँके विद्यालय, विद्यालयमे अध्यक्षताके लेल लड़ाइ होइ छै, जाति पातिके बात अबै छै, हेडमास्टर राजनीति कऽ रहल छै, शिक्षक सब तऽ बुझू जे आब की पढ़बै छथिन ईश्वर जाने। हम रैंडमली आदमीके बजा कऽ ओकर नाम पूछै छियै तऽ ओ थरथरा कऽ बजै छै कि मतलब ओकरा लगमे प्रॉपर ट्रेनिंग नहि छै। विद्यालय अहाँके एकटा ट्रेनिंग दै छै, विद्वान अहाँके अपने बनऽ पड़ै छै। तऽ अनलेस अहाँ नीक ट्रेनिंग नहि लेने रहबै तऽ विद्वान नहि बनबै। आइ कथी लए हमर अहाँके जिला क्षेत्रसँ नीक लोक बनऽमे असफल भऽ रहल छै विगतके 20 सालसँ? मधेश आन्दोलनके बादसँ जतेक भी बच्चाके पढ़ाइ लिखाइ छै, सबसँ बेसी अगर राज्य कहियौ या एहिठामके मधेशवादी दल कहियौ, ओ अगर एहिठामके अवस्था बिगाड़ने छै तऽ जे नीक अवस्थामे रहै शिक्षा स्वास्थ्य, ओकरा ओ डमाडोल कऽ देने छै। ओहिके बाद अखन नया पैटर्न एलियै, PCC ढलाई, गाँवे गाँवे सड़क बना दियौ, घर पर चार पर खर नहि आ पैरमे थाल नहि लागक चाही। ई पैटर्न तऽ बहुत खूबसूरत लगलै लोकके। तऽ हमर सबके मूल नारा छै परिवर्तन के, सही समय अतै ताहि लए घंटीमे वोट दियौ। हमर सबके अहाँके ब्रांड एम्बेसडर छै बालेन जी, ओ बड़ा नीक कहलखिन कि जे काठमांडू अधिकार मांगे नहि जो पशुपति घूमे जाओ। संघीयता आयल छै ने अहाँके, तऽ अपना राजधानीमे काम होबक चाही। मधेशवादी दल अखन तक मधेश के भजा के खेने छै यार। पीसीसी ढलाई के अहाँ विकास बुझै छियै? कार्यक्रम में अहाँ शहादत भेल शहीद के खाली माला चढ़ा दै छियै, ताहि से बुझै छियै अहाँ जे शहीद के लेल अहाँ कऽ देलियै? ई सब नहि होबक चाही। संघीयता लेलियै तऽ कहै छियै जे हम संघीयता लेलियै, खोसि कऽ लेलियै। संघीयता के परिभाषा की? 10 गो मंत्री बना देलियै, भगजोगनी वाला बॉल बारि कऽ गलिए गलिए घुमि रहल छी, से छै संघीयताके मतलब? अहाँ अनुभूति करबाबऽ सकलियै आदमीके जे संघीयताके मतलब की होइ छै? जनताके स्तर सोच आइयो ओहने हम देखै छियै जहिया संघीयता नहि आयल रहै, आइयो संघीयता आबि गेलै तऽ ओहने सोच देख रहल छियै। तऽ संघीयताके तऽ परिभाषित करऽ पड़लै ने, संघीयताके मूल नारा कथी छै से जनताके बुझाबऽ पड़लै ने, जनताके ओकर अधिकार देबऽ पड़लै ने। तऽ बहुत आदमी तऽ मानि लियौ अखन ओहि बीचमे अथियो भेलै कि राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी संघीयता विरोधी छै। एना छै, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी पार्टी कतौ अहाँके संघीयता विरोधी छै से कहि कऽ ऑफिशियल स्टेटमेंट आयल छै? विरोधी सब कहै छै से बात। एना छै, हवा तऽ किछु फैल सकै छै ने, कोनो हमरे दिया लोक किछो कहि देतै तऽ आब ओहि चीजके हम मानि लेबै से बात थोड़ी छै। आब हम बहुत चीज नहि बजै छियै तऽ एना थोड़ी छै जे हमरा मोनमे नहि हेतै जे ओ चीज हम नहि कऽ देबै। करऽ वाला कऽ कऽ देखा दै छै ने। तऽ एंडमे आबि कऽ कहि देलखिन ने सब गोटे मंच पर मधेशमे बैस कऽ, आबो किछो प्रमाण चाही? वएह जवाब छै एकदम। दोसर एकटा बहुत लोग इहो कहै छथि कि ओ उज्जवल बाबू स्वतंत्र से लड़ल रहथिन, जसपा में चलि गेलखिन आ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के उम्मीदवार भऽ के एलखिन। एहिमे अहाँके की छै? एना छै, जसपा के जे कार्यक्रम रहै ने से विशुद्ध एकटा पार्टी प्रवेश कार्यक्रम रहै। हम ओहिमे टैग बिला छाप लगा कऽ आबि गेलियै, हमर किछो ओहिमे शरीक भऽ गेली से बात नहि छै। हम एहिठामके मूवमेंट देखने रहियै तऽ की होइ छै जे राजनीतिमे चर्चामे बनल रहऽ पड़ै छै, आ चर्चामे बना कऽ राखत से अवस्था हम नहि देखने रही। सब हमरा फ्रेमसँ आउट करै। हमरा इच्छा रहै जे किछु एहन एकटा कऽ दै छी जे लोकसब निगेटिवो लेकिन चर्चामे राखक चाही। हमरा चुनावके बाद एकटा बहुत नीक आदमी भेटलथि, बूढ़ रहथिन। हमरा कहलक उज्जवल बाबू अपनेके एकटा चीज सिखबै छी जे चर्चा नीक होय कि बेजाय होय, चर्चामे बनल रहब, बदनाम ही सही लेकिन चर्चामे रहब। तऽ आब एक बेर बदनामी करऽवला काम तऽ नहि करब, लेकिन ट्विस्ट वाला तऽ करब, जाहिसँ कनिक आदमीके माइंडमे एकटा हेतै जे ओहो ई की कऽ लेलक। तऽ बात केलियै जे ठीक छै अहाँके पार्टीमे करब, लेकिन हम ओहू सबमे कहने रही जे ई एना नहि छै जे हम सीधे चलि आयब आ काल्हिसँ अहाँके झोरा लऽ कऽ मैदानमे उतरि जायब। हमरा अहाँके सिद्धान्त अगर नहि नीक लागत, हमरा सङ्गे आबद्ध लोकके अगर कल्याण नहि हेतै, हमर देश जनता नहि एहिसँ सुरक्षित हैत, तऽ फेर हमरा टीका पेनाइ बड़ा कठिन यऽ। तऽ नहि नहि ओ सब बात हेतै जे होइ छै एकटा बाजऽके। ई सब तऽ की बुझै छी यार, मोह जेना मथि देलियै, कनि खुआ देलियै तऽ घिउके स्वाद आबि गेलै, तेहन होइ छै। एना थोड़े चलै छै राजनीति। तऽ ओ कार्यक्रम हम केलियै। ओहिके बाद हमरा कतहु आधिकारिक रूपसँ उपस्थिति शायद नहि देखने हेबै, आ कोनो किसिमके आधिकारिक पर्ची सदस्यता लऽ कऽ बौआइतो नहि देखने हेबै, आ कटितो नहि देखने हेबै। तऽ एकरा अहाँ केना जोड़ि लिअ से हम कहि दै छी। हम अहाँ मैथिलवासी छी, बहुत बेर सुनने हेबै जे बराती अयलै दरवाजा पर विवाहमे, खेलकै पीलकै बहुत नीक, सब गाँववला देख कऽ चलि गेलै। काल्हि सबेरमे अयली तऽ हम अहाँ की कहली जे बराती फिरता भऽ गेल, नहि जँचलै, फिरता भऽ गेल। ओहि रूपमे एकरा जोड़ल जाय, जोड़ि लिअ। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी मे टिकबै? देखियौ, हमर सिद्धांत, हम कनि फेर अलग किसिमके लोक छी। हम कोनो उपनिवेशितासँ नहि आयल लोक छी। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के आइ के दिन में जे सिद्धांत, जे विजन देखै छियै से हमरा नीक लगैए। कि युवा के जमात छै, किछु करऽ के जोश छै एहिठाम, ईमानदारी, नैतिकता, सिद्धांत, एहि सबके विषय के बात छै। गन्हा जेतै तऽ उज्जवल झा नहि छै, आ सकभर उज्जवल झा जगह के नहि गन्हा देतै। दोसर एकटा चर्चा छै कि मानि लिअ ने चुनावमे एकडारा अहाँके गाम जतऽ हमसब ठाढ़ छियै, अहाँके प्रस्तावित प्रधानमंत्री के गाम सेहो एकडारा। ई जे जहन चर्चा होइ छै तहन की दिमागमे किछु अति तऽ बुझाइत तऽ होत, सोचाइत तऽ होत? एना छै, खुशी लगै छै। मानि लिअ हमर गाँवके लोक छथिन यौ, आ पारिवारिक सम्बन्ध ई मतलब मीडियामे अइला नहि लोक कहै जे ई कनि घाँकि दै छथिन। ई चीज बाजऽके जरूरी नहि छै ने। कहलहुँ जे गाँवमे या ई जिलेमे कोनो घरे नहि छै जे छूटल। आ योग्य, सबसँ बड़का बात की छै जे योग्य छै कि जो है उसको मिलना चाहिए। अहाँ अइला नहि मतलब सोचू जे आब हमरे जगह, नहि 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 नहि, ई आगाँ जाउ कि नहि, करू कि नहि, योग्यता छै ओ आदमी सबल छी, हम कहि रहल छी तऽ अहाँके तऽ जगह देबऽ पड़लै ने। नेपालके इतिहासमे आइ तक कोन पार्टीके दम छलै एतेक जे प्राइम मिनिस्टरके फेस आउट कऽ कऽ चुनावके मैदानमे जेतै? किछु तऽ हेतै आदमीमे, किछु विजन तऽ हेतै तैयार केने जे पार्टीके केकरो एक्सेप्ट करऽ पड़लै। पार्टीमे आबऽसँ पहिले एहि आदमीके प्राइम मिनिस्टरके फेस आउट भेलै, पब्लिक एहि आदमीके स्वीकारऽके लेल तैयार भऽ गेलै, आ पब्लिक कहलकै जे नहि, इहे प्राइम मिनिस्टर बनतै। तऽ ई ठट्ठा बात नहि ने छै। तऽ हमरा लेल हमर एहि गाँवके भूमिके कोनो परिवारके बच्चा केन्द्रमे स्थापित हेतै एकटा शेष पर, तऽ हमरा लेल तऽ बहुत बड़का बात छै यार, बहुत बड़का। जेकर एकटा ईंटा अहूँ रहबै। चाहि देबै तऽ जरूर छियै। दोसर, अब ओना तऽ बात होइते रहतै। एतऽ बहुत आदमी जोड़ी सेहो देख रहल है। Civil engineer Balen, civil engineer Ujjwal Jha, एहि जोड़ी के फायदा मोहतरी के माटि के होते से कोन रूप से हमसब आशा करी? एना छै ने, मोहतरी के माटि पर खाली गलते लोक के वास नहि छै। एहिठाम अखनो बहुत आदमी छथिन जे योग्य छथिन समाजके परिवर्तन करऽके लेल, आ योग्यमे रहल व्यक्तिके पहचानो करऽके क्षमता छै। तऽ एहि बेर हमरा सबसँ बेसी एहिठामके लोकके योग्यता पर प्रश्न छै जे अहाँ करऽ की चाहै छी। हम की आब अहाँके कहब, हमसब तऽ देखा देलहुँ ने, आब अहाँ देखाउ जे अहाँ हमरा कतेक चाहै छी, अहाँ कतेक आशावादी छी। कारण जे राजनीति तऽ कोनो सटीक बात नहि छै, तऽ सम्भावनाके खेल छै। तऽ हम कहि रहल छी हम नीक करब, आ हमरा सब पूर्वमे सबके अहाँ देख लेने छियै, ओकर भाषा, वचन, क्रियाकलाप, ओकर प्रस्तुति। एहिके बादो अगर अहाँके चित्त नहि टूटैया तऽ हम तऽ अहाँके समझाबैमे बहुत असफल छी, बहुत असफल छी। ताहिके लेल जे एहि बेर हमर सबके परीक्षा नहि छै, एहि बेर जनताके परीक्षा छै। अहाँ परिवर्तन देखऽ चाहै छी कि नहि? अहाँ मूल नाराके रोकि देबै कि आगाँ लऽ कऽ जेबै? कारण जे काल्हि की हेतै से तऽ एखन अहूँके देखऽके बाँकी अइ ने, लेकिन काल्हिके लेल अहाँ केहन समाज निर्माण केलियै, अहाँ केहन आदमीके निर्माण केलियै, सेहो तऽ दुनिया देखत ने। प्रश्न समाज पर छै, प्रश्न छै समाज पर। जेना सामान्य ओना अहाँके पार्टी स्वयं एजेंडा लऽ कऽ आयल अइ परिवर्तनके, तथापि अपन अपना अपना जगह पर तऽ अपने अपने रंगके समस्या छै। छै छै छै। अहाँके ओतऽ अहाँ जे समस्या देखने छियै, ओ ओना सबठाम समस्या समस्या छै, समस्या छै। प्रमुख की जतऽ अहाँके टारगेट में ओ समस्या रहतै? देखियौ, सबसँ पहिले एहिठाम हम की देखलियै, एकटा जे चुनावी मैदानमे लास्ट टाइम हम घूमऽ गेल रहियै, बहुत एहन गाँवमे हम गेलहुँ जे गाँवके अवस्था की देखलियै जे घरके मर्द पुरुष या जे भी गार्जियन कहियौ ओ विदेशमे छै, गार्जियन बूढ़ छै, लेकिन काल्हि खन हमर बच्चा बहुत नीक करे से आस पालि कऽ विदेशसँ ओ पाइ कमा कऽ भेजै छै, आ ओहि घरके कोनो महिला या कोनो आदमी जाकऽ शहर बाजारमे घर लऽ कऽ ओहि बच्चाके पढ़ा रहल छै। तऽ ओ प्राइवेट सेक्टर होय तऽ आ गवर्नमेंट सेक्टर होय तऽ क्वालिटी एजुकेशन नहि दऽ पाबि रहल छै। हमसब बाहर जाकऽ पढ़ि कऽ आयल छी कि हमसब एजुकेशनके सिस्टम देखने छी, एगो डिसिप्लीन होइ छै कि सेना शासन नहि कहै छी से। अखन अहाँ कोनो इसकुलमे जाउ ने, अहाँके बुझेबे नहि करत, अहाँके बुझायत मुर्गा फार्ममे आयल छी। तऽ एकटा की छै जे प्राइवेट सेक्टर होय कि गवर्नमेंट सेक्टर होय, एजुकेशनके नेक्स्ट लेवल पर सुधारऽके छै, ओहिके लेल चाहे जे क्रूरता अपनाबऽ पड़ै। दोसर बात अहाँके स्वास्थ्य, आइके दिनमे नौकरी लोकके चाही सरकारी आ इसकुल चाही, कथी कहै छै इसकुल आ हॉस्पिटल प्राइवेट। आँय, सरकारी मतलब अस्पतालमे जतेक महग महग इक्विपमेंट अबै छै ततेकमे प्राइवेट हॉस्पिटले बनि जाइ छै, आ लोक सरकारी हॉस्पिटलमे जा नहि रहल छै। कैला नहि जा रहल छै? डॉक्टर क्लिनिकमे बैसल रहै छै, अध्यक्ष हर चीजमे एकटा अध्यक्षता लगा देने छै, अध्यक्ष पढ़ल लिखलके नाम पर मूर्ख चपाट छै। अहाँके नहि पैरासिटामोल भेटै छै ओहिठाम, नहि इलाज भेटै छै। ठीक छै, पैरासिटामोल नहियो देबै, कम से कम इलाज दियौ ने, जगह अनुसारके एकटा क्वालिटी जाँच तऽ दियौ ने ओकरा। आदमी जा रहल छै, पैरमे घाव कटायल छै, ओकर ब्लड निकलि रहल छै, अहाँ ओकरा स्टिच नहि लगा दऽ रहल छियै। ई सब समस्या सब छै की, तऽ ई प्रमुख समस्या सब छै कि आदमी के आइ शिक्षा स्वास्थ्य, शिक्षा स्वास्थ्य। दोसर में की छै जे पूर्वाधार, पूर्वाधार के मतलब ई नहि छै जे आब हम हर जगह बाटो घाटो नाला ई सब सब बनि चुकल छै। सामान्य पूर्वाधार में की छै जे आब एहि क्षेत्र के विकास के लेल एहन केहन पूर्वाधार बनायल जाय जे एहि क्षेत्र के आदमी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से ओहिसँ लाभान्वित हो। जेना एकटा ड्राई पोर्ट एलै, ई बहुत बड़का पूर्वाधार छै, लोक नहि बुझि रहल छै। आगामी दिनमे एहिके तहत हम जे एहिठाम योजना सब मोनमे सोचने छी, जे हमर विजन यऽ, ओ भगवानके दयासँ एहि जनता सब अगर मौका देलखिन तऽ एहिठाम मजा आबि जेतै कि लोक परिकल्पने नहि केने हेतै। आब हम किछु चीज एहि लए नहि बाजऽ चाहै छी जे बाजल चीज अगर पूरा नहि करब तऽ हम अपना लज्जित भऽ जायब कि, लेकिन हम किछु एहन चीज कऽ देब जे हमरा बाजऽ नहि पड़तै, ओ दुनिया बाजि कऽ देखा देतै। पूर्वाधार भऽ गेल। दोसर की छै सबसँ मेजर प्रॉब्लम एहिठाम अहाँके, हम अहाँ की छी जे खेती किसानीसँ जुड़ल छी। लोक आइ हर पालो कन्हा पर लऽ कऽ जायवला चार पर टाँगि देने छै, हँसुआ आ ढकिया चार पर फेक देने छै, जमीन बंजर भऽ रहल छै। एहिमे दुनू पक्षके कमी छै। कतहु ने कतहु किसानी खेती करऽवला आदमी भी आइके दिनमे जे ओकर सामान्य जीविकाके लेल होइ छै से ओकर बच्चा विदेशसँ पठा दै छै। ओ होइ छै जे हम कथी लए आब काम करू। सरकार पक्ष अखनो अहाँके सिंचाइ, मल, बीज या किसानके मानि लिअ कोनो प्रकृति आपदा विपदामे ओकर फसल नाश भऽ जाइ छै तकर कम्पनसेशन कोनो किसिमके प्रोत्साहन नहि कऽ रहल छै। हमरा इच्छा की ने जे एहिठामके किसानके मतलब खेती किसानी मतलब फार्मिंगके एहिठाम आब की छै ने जे इकोनॉमीसँ जोड़ि देबऽके छै कि एहिठामके आदमीके ई बुझा देबऽके छै जे तोहर बेटा अगर विदेशमे कमा रहल छौ जते, तऽ तू ओकर बाबू एहिठाम बैस कऽ मजासँ समाज घुमि कऽ एन्जॉय कऽ कऽ नीक कमा रहल छै। अपना कर कुटुम्ब बाल बच्चा संगे रहि कऽ, रहि कऽ अहाँ समय दऽ रहल छी ने। आ एक बात जानै छियै, काठमाण्डू कहियो कालके जाइ छी हम तऽ केओ साथी भाइ सब विदेश जाइत रहै छै तऽ कहियो कालके इंटरनेशनल एयरपोर्ट पर जाइके मोन करैए। हालाँकि हमरा एना पब्लिकली नोर तोर झरऽवला आदत नहि, लेकिन मोन कना जाइ छै कि एयरपोर्ट पर जे देखबै तऽ लोक फाटल झोरा लऽ कऽ विदेश जा रहल छै एहि आसमे जे हमर परिवार नीक रहत। नेताके नहि सुझा रहल छै। एतेक खराब नहि करियौ कि तऽ राजनीति नहि करू। करै छी तऽ व्यक्ति व्यक्तिके हम नहि कऽ सकै छी, लेकिन सोसाइटी लेवल पर तऽ कऽ सकै छी ने। एकदम। ओ तऽ करऽ पड़त ने अहाँके, नहि तऽ नहि करू। तऽ बहुत पवित्र चीज छै राजनीति। तऽ वोट देनाइके मतलब अहाँ जानै छी की छै? एहि संसारमे लोक सबसँ बड़का दान कहै छै कन्यादान। तऽ कन्यादानके लेल की होइ छै? अहाँके बियाह करऽ पड़त, बच्चा जन्म लेतै, बच्चाके पोसबै, बच्चा बड़का हेतै, बेटी हैत, तऽ अहाँ ओहि बेटीके कन्यादान कऽ देबै तऽ ओहि दिन अहाँके मोन फाटि जाइए। मतदानके मतलब की होइ छै जानै छियै? अहाँ मते दान कऽ देलियै। अहाँके मते अपनामे नहि रहत तऽ अहाँ कन्यादान करबै कथी? तऽ ई संसारके सबसँ उत्कृष्ट चीज छै मतदान। की एहि मतदानके अधिकारे नहि लोक बुझि रहल छै। एगो मतदानसँ बहुत चीज परिवर्तन होइ छै। ओहि अहूँ प्रजातांत्रिक देश मे स्ट्रेंथ छै, ओहिना प्रजातांत्रिक प्रणाली कहै छै। कैला एलै प्रजातांत्रिक प्रणाली? कनिक एकरा छोटकरीमे बुझ जे एहिठामके जनता केकरा द्वारा चाहै छै जे हमर सेवक बने। अब राजा नहीं, अब सेवक का निर्माण होगा। सब चीज सही है, वही है, आइयो सरकार कहै छै ने, सब चीज वही है, लेकिन अब सरकार का काम हुकुम नहीं, सेवा का है। तऽ ओहिके लेल अहाँके प्रजातंत्र एलै। आब ओहि प्रजातांत्रिक प्रणालीके हम अहाँ एकटा व्यक्ति अपन मतके अधिकार तऽ बुझि रहल छी, अगर महत्व जे नहि बुझि रहल छी से तऽ हमरा अहाँ पर प्रश्न छै यार। पढ़ल लिखल आदमी अपन मत अधिकार नहि बुझै छै एहिठाम। तऽ एतऽ तऽ जे राजनीतिमे रहलै हँ, जे सब दिन कहलकै कि हम समाज सेवी, हम राजनीति करऽवला, तऽ ओकरो तऽ दायित्व छलै वोटके महत्व बुझाबऽके। एना छै ने, तऽ एहिठाम की भेलै जे किछु लोग अहाँके राजनीतिमे एलै तऽ छापि धऽ के एलै की भीतरसँ रहै ओ गलत, ऊपरसँ जे ओकर लेयरिंग रहै ने भेल से बड़ा नीक रहै। जेना केकके भीतरमे अहाँ चिरैता धऽ कऽ खुआ देबै तऽ ओ तऽ बुझतै मीठ, लेकिन खेतै तऽ तीत लगतै। तऽ ओ केकमे चिरैता रहै, ओ एकदम आडम्बर धऽ के एलै गाँव समाजमे, लोकके बुझेलै जे बाप रे बा, ई तऽ किछु करत हमरा लेल। ओ विश्वास जीतलकै आ समाज की भेलै जे नीक समाज रहै तऽ ओकर नीक बाचा पर नीक समाज ओकरा दऽ देलकै वोट, लेकिन ओ आदमी गलत रहै। गौरसँ बुझू, नेता भनेको समाजके मिरर इमेज छै, दर्पण छै। आब ओ गलत आदमी रहै ने तऽ एहि समाजके अधिकांश व्यक्तिके ओ अपना गलत प्रभावमे लऽ कऽ समाजके गलत बना देलकै आओर समाज ओहि गलत मानसिकतासँ ग्रसित भऽ गेलै। नीक आदमी केओ भी अबै छै एकरा ई समाज चुनऽमे असफल भऽ रहल छै। हमरा जखन लोक कहि रहल यऽ जे उज्जवल बाबू अपने नैतिकताके बात करै छी, एखनके समयमे ई सोहाइ छै, तऽ हमरा अपना आप पर प्रश्न होइए जे हम कोन समाजमे जी रहल छी जे लोक नीक बात करऽ लए डरा रहल छै। मतलब नीक बात मुँहसँ बाजऽ लए कऽ जे देतै से तऽ दूरके बात छै। ताहिके लेल समाजके हम एखनो एकटा आग्रह करबै जे केकरोसँ द्वेष कलेश नहि पालू। व्यक्तिगत हम अहाँके खराब अगर लागियो सकै छी तऽ अहाँ ई देखियौ जे ई आदमी अगर सामाजिक हक हितके लेल किछु कऽ सकै छै, अगर ई आस पलाइए, परिवर्तन करू ने यार। परिवर्तन जरूरी छै की मजा आयत। परिवर्तन देखबै ने तऽ मजा आयत। एहिठाम आदमी मजे नहि लेबऽ चाहि रहल छै। ओकरा की बुझा गेल छै जे अहिना छै। आ सबसँ बड़का बात की भऽ जाइ छै, अनदिना अहाँ जाउ गाँव समाजमे घूमऽ तऽ लोक माता पिता या हरेक रिश्ता पड़ऽवला लोकके गलत शब्दसँ सम्बोधन कऽ दै छै, जकरा हम अहाँ गारि कहै छी। आ ठीक चुनाव बेरमे लोकके रिश्ता जातीयता तते सुदृढ़ भऽ जाइ छै, तते मजबूत भऽ जाइ छै, तऽ हमरा हम मतलब व्याकुल रहै छी लोकके देख कऽ जे मतलब भऽ की रहल, ई चमत्कार कहाँ से एना होइ छै। अगर ई चमत्कार सब दिन रहि जाय तऽ नीक छै। तऽ सब दिने चुनाव होबऽ पड़लै कि नेपालमे लोकके एतेक बाइंड कऽ के राखऽके लेल? बात हम पकड़लियै ने? नहि, खाली चुनावे मे एते बेसी हमदर्दी भऽ गेल। हमदर्दी भऽ जाइ छै, अनदिना नाम लैते अहाँके गारि पड़ै छै। तऽ ई सब छै समस्या, लोकके अपने ठीक होबऽ पड़तै। हम एखनो नहि कहि रहल छी जे परिचय हमरा देनाइ जरूरी नहि छै। परिचय कतहु लऽ कऽ केओ जेतै से आइके दिनमे आवश्यकतो नहि छै। लोकके मोनमे हेतै जे एहिबेर देखै छियै ई सब की कऽ लेतै, लेकिन हमर है जे हम देखै छियै एहिबेर जे लोक की करऽ चाहै छै। चलू, हमसब माने आस विश्वास कते हद तक करी की सन्दर्भमे? समग्र सन्दर्भमे, किया तऽ राजनीति पूरा देशे के परिवर्तन करऽ वाला, समाज के परिवर्तन करऽ वाला, घर के परिवर्तन करऽ वाला हरेक चीजे राजनीति पर, माने प्रजातांत्रिक मुल्क में ओहि पर निर्भर छै। एक लाइन में कहू, जनता घंटी डोला देते ने तऽ एहि बेर परिवर्तन भऽ जेतै। चल, अंतिम में आब जाइत जाइत आम जे लोक छै जी आम जे जनता छै, अहाँके किछु कहब छै? हम एहिठामके जनतासँ आग्रह निवेदन करऽ चाहै छी, महोत्तरी क्षेत्र 3के, अपना महोत्तरी जिलाके, मध्य प्रदेशके आ पूरा अधिराज्य भरिके, जे एहिबेर घंटी कथी ला से चीज आब बार बार हमरा अहाँके कहऽके आवश्यकता नहि छै। समग्रमे सभगोटा बुझि गेल छी जे घंटीके आवश्यकता कथी ला छै। एहिबेर जनता घंटी बजाउ। घंटी बजाबऽमे किछु नहि लगै छै, मात्र अहाँके वोट गिराबऽके छै, आ वोट गिराबऽमे केओ नहि अहाँके देखऽ जाइ छै। तऽ केओ अबैए अहाँसँ भेँट करऽ, भेँट करू। केओ अबैए आकर्षणमे किछु अहाँके देबऽ, लऽ लिअ। केओ बात देबऽ अबैए, धऽ लिअ। लेकिन वोट गिरबऽ बेरमे जे ओ मतदान स्थलपर जे एगो चारू तरफसँ घेरल रहै छै, ओहिमे जाकऽ घंटी एहिबेर अहाँसँ बजा दियौ। घंटी बजतै, देशमे परिवर्तन एतै, आ ओहि परिवर्तनके एकटा हिस्सा अहाँ बनू, जे काल्हिखन छाती ठोकि कऽ कही जे ई परिवर्तन हमरा सब द्वारा लायल गेल छै, हमरा अकेलेमे ओ ताकत नहि छै जे हम परिवर्तन कऽ देबै। ई समाज जखन परिवर्तन चाहतै तखने परिवर्तन हेतै। ताहिके लेल आग्रह यऽ, निवेदन यऽ, एहिबेर घर आबि रहल छी, फागुन 21 गतेके घंटी जरूर बजायब। आओर सम्पूर्णमे एकटा हृदयसँ निवेदन यऽ जे एहिठाम या जतेक भी नेपालके क्षेत्र छै, ओहि हर जगहमे घंटी बजा कऽ एक बेर बालेनके नेपालके जिम्मा लेबऽके मौका दियौ। हरेक घंटी बालेनके लेल। जय घंटी। दर्शक महानुभाव, सुनलहुँ इंजीनियर उज्जवल झा सोनू हिनकर निक नेम छनि, ओना बाबा कहि कऽ सेहो हिनका बजबै छनि लोकसभ। अपन बात रखलखिन। जँ बालेनके चाहै छियै अहाँ सब एहि देशके प्रधानमंत्री के कुर्सी पर देखऽके, एहि देशके प्रधानमंत्री के कुर्सी पर रहि कऽ चाहै छी देशके परिवर्तन होइ, चाहै छी अहाँके अवस्थाके परिवर्तन होइ, समाजमे परिवर्तन होइ, तऽ महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में इंजीनियर उज्जवल कुमार झा के घंटी छाप में मुहर लगा कऽ बालेन के मजबूत बनायल जाय, से हुनकर आग्रह सुनलियै। बेस, तऽ मनोज झा मुक्ति यूट्यूब चैनल देख लेलियै अपने, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एकरा लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ आ सब्सक्राइब कऽ दियौ। नमस्कार।